सवाल एहि बात पर छै जे हम प्रत्याशी हैब कि नहि हैब, ई संदिग्ध छै। हम नहि कहि सकै छी जे हम प्रत्याशी हैब कि नहि हैब। हमसब समर्पित कार्यकर्ता दल के छियै, जीवन बिता देलियै, तऽ आब हम दागो नहि लगा सकै छी, चूँकि हमसब अपना जीवन के दाग साफ करैत आगू बढ़ेलियै, दाग लगबैत नहि। संघर्ष के देखलकैया। हम जखन घोषणा अंचल ब्लॉक बंद करऽ के कखनो कोनो आंदोलन के केलिए, हम तीन तीन टा जनहित में पुलिस फायरिंग के सामना केने छी। छै पूरा बिहार में एकोटा वर्कर जे पुलिस के जनहित में सामना केने? एनुल मिस्त्री के, टर्च मिस्त्री के दरोगा टर्च ठीक करा देलकै, पाइ नहि देलकै, आंदोलन भऽ गेलै। सब इलाका में कहे नेताजी आप लोग क्या नेतागिरी करते हैं, दरोगा का आतंक है, गरीब को सताता है, जिसको तिसको दो चार लाठी मार देता है। तो कहलिए अच्छा ठीक है, अगर जनता के साथ ऐसा करता है तो दरोगा को ठीक कर देंगे। 6 बजे भोरे में सड़क पर उतर गए, दरोगा से लोग उबले रहे, हजार हजार लोग हमारा नेतृत्व में सड़क पर आबि गए और 6 घंटा संग्राम चलले और लालू यादव के सरकार रहे, लालू यादव के हमरा गोली मारि देबऽ के आदेश आबि गेलनि। ओहि समय के एस डी ओ रहथिन, हुनकर सिक्योरिटी जे रहथिन ओ हमरा कान में आबि कऽ कहलक, प्रफुल्ल बाबू अब भागिए, गवर्नमेंट आपको मार देने का आदेश निर्गत कर दिया। और हमरा ओ बात मिलल, जखने हम 5 कदम हटलहुँ जे हमरा पर फायरिंग शुरू भऽ गेल, 7 राउंड हमरा पर हमला भेल, जे जनहित में प्रमाण हमरा जीवन के छै। यो सत्य एहि छलै, सत्य संघर्ष लऽ कऽ सड़क पर उतरे छलियै, तें जीबै छी, तें पार्टियों के चाही जे एक बेर बुढ़ापा में हमरा सन जनप्रतिनिधि दौ जनता के, जे संघर्ष के उपज बुझेतै जनतो के जे नहि कोनो बेटा हमर प्रतिनिधि। तऽ सत्य आचरण के गलत लोक सब धकेलैत गेलै, गिरोहबाज सब जे छलै से राजनीति में साम्राज्य स्थापित कऽ गेलै। ओहि दुआरे हमरा सब पछुआयल रहि गेलहुँ, नहि तऽ ककरो बेसी क्षमता हमरा सबसँ छै से बात तऽ नहि यऽ जे कखनो पंडौल क्षेत्र रहै तऽ राजनगर से दऽ दै प्रत्याशी। एखने जहन मधुबनी विधानसभा बनलै तऽ बाहरसँ वएह विनोद जी छथि, आनि कऽ दऽ देलकै मधुबनी में प्रत्याशी। ई क्रम, तकर बाद मधुबनी विधानसभा भेलै तऽ राजनगर से रामदेव जी अपन दावा ठोकि देलखिन, चूँकि मधुबनी विधानसभा के 1111 टा पंचायत जे रहिका के छलै ओ पहिले से हुनकर समीकरण हुनकर परिसीमन में रहै, तऽ ओहि आधार पर ओ दावा ठोकि कऽ रामदेव जी चलि एलखिन। तऽ हरदम मधुबनी विधानसभा क्षेत्र बाहरी लोक के झेलैत रहलै, जाहि चलते एतुका सब किछु कमजोर भऽ चुकलै। तऽ निश्चिते करब जखन जे खास कऽ के बिहार के जे गंदी राजनीति छै, आब हम देख रहल छी, चाहे कोनो मंच छै, अखन बिहार में गठबंधन के सरकार एनडीए और महागठबंधन ई दुनू तऽ छलथि, बीच में आब एकटा नया पार्टी सेहो एलथि हन जनसुराज। लेकिन हम देखै छियै जे किछु किछु एहन लोक सब छथि जे कोनो भी मंच पर अपन उग्रता देखा दै छथिन, चाहे ओ बीजेपी के होय या महागठबंधन के होय, से नहि देखै छियै। देबऽ वाला संस्कृत जे रहै छै, जे एहन मे कायम रहै छै, कहै छै चालि प्रकृति बंधा ई तीनू संगे जाय, तऽ इएह प्रवृत्ति इएह राजनीति एखन चलि रहल छै जे असभ्य लोक सब कहुना क्राइसिस फैला कऽ किछु सँ किछु बजा कऽ अहाँ जे मंच पर प्रधानमंत्री के माय के गाली देबऽ के एखने वर्तमान मे बात कऽ रहल छी, स्पष्ट माइक पर बताउ जे प्रधानमंत्री देश के ओकरा माय के सार्वजनिक मंच पर गाली देनाइ ई कतेक बड़का अपराध छियै। अपराधे टा नहि छियै, ई देश के सभ्यता संस्कृति पर एक पैघ खतरा छियै। एहिके लेल सब नागरिक अगर देशवासी नहि सोचता और सब राजनेता नहि चिंता करता तऽ आबऽ वाला दिन एहि देश के सभ्यता संस्कृति के लेल अक्षुण्ण राखऽ में बहुत खतरा छै। बिहार के राजनीति में एकटा बहुत पैघ आयाम आबे वाला छै और बता दिया अखन हमरा साथ भाजपा के वरिष्ठ नेता प्रफुल्ल चंद्र झा जी पुनः बैसल छथि अपन स्टूडियो में। सबसे पहिने हिनका स्वागत करै छियनि। बहुत बहुत धन्यवाद शक्ति जी, एटीएम न्यूज चैनल के सब श्रोतागण के सहित। सबसे पहिने तऽ अपने के बहुत बहुत स्वागत छै और कहऽ चाहब जे अखन राजनीति के एकटा कही तऽ बहुत पैघ बिगुल छिड़ गेल छै। बिल्कुल बिल्कुल, प्रजातंत्र में चुनावे एकटा एहन चीज छै जे प्रजातंत्र के रक्षा के लेल चुनाव होइ छै और चुनावक समय आबि गेलैए। मात्र 1.5 से 2 महीना में आब रिजल्ट आबऽ वाला छै, वोटिंग हेतै, सब नया सरकार बनतै, जकरा किस्मत में जे हेतै, प्रजातंत्र के प्रहरी जेहन लोक चुनतै तेहन बनतै। बिल्कुल, किछु प्रश्न छै अपने से जे प्रफुल्ल चंद्र झा अतिक ट्रेंडिंग में रहै छथिन और खास करके एहन बयान सबके लऽ कऽ ट्रेंडिंग में रहै छथिन जे मिथिला के बहुत सारा लोग के दिमाग में उपजो नहि आबै छै, बहुत सारा लोग सोचबो नहि करै छथिन जे एहन तरह के भऽ सकै छै कि चाहे ओ सांस्कृतिक होय, राजनीतिक होय, ऐतिहासिक होय या फिर साहित्यिक आवाज हो, प्रफुल्ल चंद्र झा हमेशा एहि के राखैत रहै छथिन, केना एकर? देखू, सबसँ प्रमुख बात ई छै जे आब तऽ अबै छै सोझे पाइ ताइ कमा लै छै और कहै छै जे हम नेता भऽ गेलहुँ, हमरा टिकट चाही। ई क्षेत्र जे छियै राजनीतिके क्षेत्र, ई संघर्ष त्याग तपके क्षेत्र छियै। अज्ञानी लोकक जमावड़ा बढ़ि गेलैए, जकरा जीवनमे कहियो समाजके प्रति समाज सेवा कोन चीज होइ छै ई बुझबे नहि केलकैए, ओहो कहऽ लगै छै चुनाव अयला पर जे हम समाज सेवक छी। तऽ स्वाभाविक तौर पर की करक चाही, की बाजक चाही, समाजमे कतऽ कखन कोन परिस्थितिमे हमरा उपस्थित होबक चाही, एहिसँ तऽ ओहन ओहन प्रतिनिधिके कोनो मतलब नहि रहै छै। सोझे चुनाव कालमे पाइ बहुत भऽ गेलै, एते पार्टियोके प्रभावित करऽके कोशिश करै छै आ पार्टी टिकट दऽ देलकै तऽ समाजक वोट जाहिसँ प्रजातंत्रके रक्षा होइ छै, जाहिसँ बहु बेटीके इज्जतके रक्षा होइ छै, ओ वोटके सौदागर जकाँ वोट कीन कऽ जेना तेना केओ ने केओ बनि जाइ छै। तऽ भोगऽ पड़ै छै समाजके एक दिन, राष्ट्रके एक दिन, आओर समाज ओहिसँ कमजोर होइ छै, देश ओहिसँ कमजोर होइ छै। बिल्कुल, जेना अहाँ कहलियै तऽ ई तऽ सही बात छै जे अगर उटपटांग काज हेतै तऽ ओहिसँ कतहु ने कतहु राष्ट्रके क्षति निश्चिते छै। किछु प्रश्न अपनेसँ रहतै, जेना पहिल प्रश्न अपनेसँ छै जे एतेक उमर अहाँ राजनीतिमे बिता देलियै, राजनीतिक जीवन केना शुरू केने रहियै? देखियौ, हमरा सब छात्र जीवनमे जहन मैट्रिकेके स्टूडेंट रहियै, मैट्रिकके परीक्षा 1974 ईस्वीमे चलैत रहए, जयप्रकाश जीके बिगुल बाजि चुकल रहनि। ओहिसँ पहिले सूरज बाबूके अपन सबके जे मिथिलाके के बिहारके नेता एकटा लड़ाकू छलखिन, हुनका हत्या भऽ गेलनि। हुनकर हत्याके उपरान्त जयप्रकाश जी आन्दोलनके स्वरूप दऽ देलखिन आओर कांग्रेस सरकारके जे कुशासन रहै ओहिसँ जनता उबि गेल रहै। तऽ जयप्रकाश जी बिगुल फूकलखिन 1974मे। आबैत आबैत 1975मे इमरजेंसी से लागि गेलै। हमसब जयप्रकाश आन्दोलनमे कूदि गेलियै, हमही टा नहि कूदि गेलियै, बिहार ओहि आन्दोलनके पूरा देशमे अगुवाई केलकै आओर ओहि आन्दोलनके मुख्य हथियार धारदार बनबऽमे बिहारक छात्रक महत्वपूर्ण भूमिका छलै। स्कूल स्कूल के गाँव गाँव के बच्चा बच्चा छात्र सब स्कूल छोड़ि कऽ आन्दोलित भऽ गेलै। बच्चा बच्चा छात्र सब रेल तोड़ऽ लगलै, जतऽ टेलीफोन रहै टेलीफोन तोड़ऽ लगलै, उग्र आन्दोलन भऽ गेलै। आओर ओकरे परिणाम ई रहलै जे जे पी आन्दोलनेसँ एखन जे वर्तमान राजनीतिमे प्रवेश कऽ कऽ बूढ़ भेला है, ओ मुख्यमंत्री स्तरके लोक होय कि प्रधानमंत्री स्तरके लोक होय, सब जयप्रकाश आन्दोलनके उपज छै। ओहि आन्दोलनके उपज हमहूँ छी। हमरामे हमसब आन्दोलनके माध्यमसँ जे एलियै तऽ व्यक्तिके परिक्रमावादी सिद्धान्तके प्रश्रय भेटऽ लगलै, ओ तत्व सब आगू बढ़ऽ लगलै। हमसब सिद्धान्त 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 करैत आओर साधारण परिवारमे सेहो छलियै आओर सत्य आचरण वाला लोकके युग लोप होइत गेलै। तऽ सत्य आचरणके गलत लोक सब धकेलैत गेलै, गिरोहबाज सब जे छलै से राजनीतिमे साम्राज्य स्थापित कऽ गेलै। ओहि दुआरे हमरा सब पछुआयल रहि गेलहुँ, नहि तऽ ककरो बेसी क्षमता हमरा सबसँ छै से बात तऽ नहि छै। अच्छा, जेपी आंदोलन के चर्चा बहुत होइ छै, लेकिन अखनो बहुत एहन व्यक्ति छथिन जे जेपी आंदोलन के सही तात्पर्य नहि बुझि रहल छथिन। हुनका ई नहि पता छै जे जेपी आंदोलन आखिर किएक भेल रहै। देखियौ, कांग्रेस के प्रचंड राज, इंदिरा गांधी के ओ प्रचंड शासन, जाहिमे जएह इंदिरा गांधी के मोन होइन सएह करथिन, पत्रकारिता पर हमला, मतलब एकदम बुझू जे किछु बुझबे नहि करथिन कोनो चीजके। बाट बाटमे हमरा सबके देखल ओ चीज, हमर सबके पिताजी सब छलखिन हेँ सोशलिस्ट माइंडेड रहथिन, स्वतंत्रता आंदोलन 1942 के जेल देखने रहथिन, संघर्षशील लोक सब रहथिन। ओहि टाइप जे लोक सब पूरा बिहार सन प्रदेशमे देशमे रहथिन, ओ सबके ई इंदिरा गांधी के शासन खराब लागऽ लगलनि जे हमरा सब देश एहि दुआरे तऽ नहि आजाद करेलहुँ जे हमरा आर्थिक गुलामी झेलऽ पड़य, हमरा सामाजिक गुलामी झेलऽ पड़य, हमरा राजनीतिक गुलामी झेलऽ पड़य। ओहि टाइप जे स्वतंत्रता आंदोलनमे भाग लेनहार लोक सब रहथिन, ओ सब जे पी सन सन लोक, जे पी कृपलानी सन सन लोक, मधुर मिय सन सन लोक, मधु दंडवती सन सन लोक, आडवाणी जी सन सन लोक सब एकजुट भऽ कऽ पूरा एकटा आंदोलन के रणनीति तैयार केलखिन और इंदिरा गांधी 1975 में इमरजेंसी लगा देलकै। ओ इमरजेंसी जहन रातो रात 12 बजे रातिमे लगलै, सुबह होइत होइत जे स्थिति अहाँ सबके तऽ नहि देखल अइ, हमरा सबके देखल अइ, ओ काला दिन ओ काला राति याद कयल जेतै। दमन जारी भऽ गेलै, जएह कांग्रेस सरकारके खिलाफ किछु बजै ओकरे जेलमे दऽ दै, मतलब आतंकके वातावरण रहै एकदम। ई बुझि लिअ, हमरा सभक परिवारमे हमर पिताजी सब रहथिन, हुनका सबके अंकुश देल जाय जे अगर अहाँ अपना बेटाके नहि सम्हारब तऽ अहाँके नौकरी चल जायत, एहि तरह से धमकी देल जाय। बड़ा बड़ा क्रांतिकारी सब, सूरज बाबू के दाहिना हाथ सब जे रहथिन अपने सबक इलाका में, आतंक एतेक पैदा कयल गेलै जे बहुत सोशलिस्ट सब भय से और ओ समय में कांग्रेसी के प्रचंड राज से भयभीत भऽ कऽ कांग्रेसी भऽ भऽ गेलै रक्षार्थ। लेकिन ओ दिन भगवान फेर भारतवासी के नहि देखऽ देथिन, चूँकि ओ अध्याय जे छै 1974 75 76 के आखिरकार बहुत बड़ा बड़ा नेता सब सब जेले में रहथिन, देश आंदोलित भऽ गेल रहे, बहुत बड़ा बड़ा लीडर सब जेना कर्पूरी जी सब सन लोग के देश छोड़ऽ पड़ल रहनि। ओहि आंदोलन में जेल में रहथिन अहाँके बड़ा बड़ा लीडर सब हनुमाननगर जेल में, तऽ ओहिमे अहम भूमिका सूरज बाबू के भेलनि। तऽ ओ सब दिन मत चर्चा करू, जहन ओहन राज फेर भगवान एहि देश में जनता के नहि देखऽ दिहथिन। ई अखनो अखनो जे छै से जेना कांग्रेस के चर्चा केलियै तऽ अखनो एकटा अहाँके बहुत बढ़िया बढ़िया परिवार, बहुत बढ़िया बढ़िया शिक्षित लोग सब कांग्रेस के साथ में छथिन, तऽ ओ नहि इमरजेंसी के बारे में जानै छथिन। ओ अपना आपके नस्ल से कांग्रेसी कहि कऽ अपन नस्लों के बर्बाद कऽ रहल छथिन। कांग्रेसी राज डायरेक्ट एखन की ओ लालुओ राज से खराब राज रहे कांग्रेसी राज। हम तऽ राजद के लालू राज सबके ओ होइ छै ने परिवारवाद, एकरे कहुना सत्ता हथियाली, तें लालू जी सबसँ लोग कांग्रेस संगे गेला। तऽ कांग्रेस संगे जाके कोनो दुख छलै लालू जी के? ओ आब की कहू, जे आदमी कांग्रेस के खिलाफ लड़ल जेल गेल, जे आदमी जेपी आंदोलन से निकलल बिहार के मुख्यमंत्री तक भेलै जे कांग्रेस से लड़ि कऽ, ओ लालू यादव सन आदमी चलि गेलै कांग्रेस के गोद में। ई दुखद स्थिति छै। एहिसँ स्पष्ट झलकै छै जे राजनीति में राज सत्ता हासिल करै लए कोनो कुकर्म लोक कऽ सकैए। हमसब एखनो ओहि कुकर्म से बचैत रहलियै, तें टिकट पार्टी नहि देलक है। तऽ की कहऽ चाहबै, मतलब लालू जी और नीतीश जी दुनू मित्र छलखिन और दुनू आदमी जेपी आंदोलन से निकलल छथिन। बिल्कुल। तऽ फेर नीतीश जी एनडीए के साथ, मतलब अखन भाजपा सरकार के साथ छथिन और लालू जी अपन कांग्रेस के साथ गठबंधन में छथिन। देखियौ, बिहार में ई जे गठबंधन के राजनीति जोर पकड़लकै, एहि से ने समाज कमजोर भेलैए, एहि से ने शासन सत्ता कमजोर भेलैए। एखन कहै छियै मोनोक्रेसी, की कहै छियै ब्यूरोक्रेसी, किया बढ़लै? इएह सब कारण जे हिनका सबके कहुना सत्ता चाहियनि, तऽ कखनो राजदो संगे गठबंधन, कखनो बीजेपीओ संगे गठबंधन। ई बेमेल गठबंधन के कारण बिहार सन सरकार, बिहार सन प्रदेश जे छै ओ कमजोर भेलैए। आइ अहाँ बताउ जे आजाद भारत में जे चीज हमरा सबके उद्योग धंधा सब रहै कतौ ने कतौ बंद भऽ गेलै। तऽ देश के राजा के काम छियै देश जतऽ छै ततऽ से आगू बढ़ू, आ देश जतऽ छै ततऽ से पाछू चलि गेल, तकर मतलब अहाँ अकुशल राजा छी, अहाँमे कुशलता नहि अइ। और एतऽ परिवारवाद के राजनीति और बाजारवाद के राजनीति भऽ गेलै। जकरा पाइ छै ओ गेल नेता सबके प्रभावित कऽ कऽ टिकट टिकट कहुना लऽ कऽ चलि आयल। खैर, बीजेपी में हमरा सब लम्बा समय से छी, बीजेपी के सिखलहुँ हेँ, अपना मेहनतसँ बनेने छी। एकटा ममता जुड़ल अइ, टिकट देलक कि नहि देलक हमसब कहियो चिन्ता नहि केलहुँ। 2005 मे हमर 1 नंबर में बिहार संसदीय बोर्ड नाम दिल्ली भेज देने रहए, लेकिन दुर्भाग्य हम कहै छियै मधुबनी विधानसभा के, खैर ओहि समय में तऽ पंडौल विधानसभा रहे, लेकिन एकरा बंधुआ मजदूर जकाँ पॉलिटिकल पार्टी यूज केलकैए जे कखनो पंडौल क्षेत्र रहै तऽ राजनगर से दऽ दै प्रत्याशी। एखने जहन मधुबनी विधानसभा बनलै तऽ बाहर से वएह विनोद जी छथि, आनि कऽ दऽ देलकै मधुबनी में प्रत्याशी। ई क्रम, तकर बाद मधुबनी विधानसभा भेलै तऽ राजनगर से रामदेव जी अपन दावा ठोकि देलखिन। चूँकि मधुबनी विधानसभा के 1111 टा पंचायत जे रहिका के छलै ओ पहिले से हुनकर समीकरण हुनकर परिसीमन में रहै, तऽ ओहि आधार पर ओ दावा ठोकि कऽ रामदेव जी चलि एलखिन। तऽ हरदम मधुबनी विधानसभा क्षेत्र बाहरी लोकके झेलैत रहलै, जाहि चलते एतुका सब किछु कमजोर भऽ चुकलै। एतऽ कार्यकर्तो सब जे छै से निराश भऽ चुकल छै, समाजो जे छै निराश भऽ चुकल छै। जनता से केओ जुड़ल आदमी जहन ओकर प्रतिनिधि होइ छै, वोट प्राप्त करै छै, तखन ओकर लगाव रहै छै, तऽ अपन लोक जकाँ व्यवहार केलक, खुलि कऽ अपन समस्या रखलक। आ चिन्हल जानल अगर जनप्रतिनिधि कर्मठ रहै छै तऽ ओहि समस्याके निदानोके लेल ओ प्रतिनिधि प्रयासरत भऽ जाइ छै। एतऽ तऽ राजनीति भऽ गेलै, चलो आओ वोट प्राप्त करो, जीत जाओ, बाल बच्चा पोस लो, गए। अच्छा, अखन जे छै खास कऽ के मधुबनी में, मधुबनी जिला अंतर्गत झंझारपुर और मधुबनी के लऽ कऽ सेहो बड़का विवाद चलैत रहै छै। तऽ ई तऽ जिला अंतर्गत बहुत रास अहाँके देखियौ तऽ नेता सब छथिन, लेकिन अखनो अगर हम कही तऽ पूरा बिहार नहि, पूरा भारत में सबसे कम विकसित अगर कोनो डिस्ट्रिक्ट हेतै तऽ ओ मधुबनीये छै। तऽ मधुबनी में तऽ बहुत रास नेता सब छथिन, तऽ की कहऽ चाहबै फिर? देखियौ, एहि विषय पर हम की कहू, बहुत रास नेता में हमरा नहि जेबाक अइ। हमरा जीवन के अंतिम उम्र में अपन जीवन जे संघर्षरत रहल है, जे जीवन के संघर्ष के माध्यम से हम सबलता प्रदान केलहुँ हेँ, एकटा पहचान बनेलहुँ हेँ, हमरा अपना जीवन से मतलब अइ। हम जखने अनका में उलझब तऽ जनता सभक परिस्थिति बुझै छै जे के केना के राजनीति में एला है, आ राजनीति में आबि कऽ प्राप्त कऽ कऽ राजनीति के माध्यम से जनता के वोट प्राप्त कऽ कऽ एहि मिथिला के की देलखिन, एहि मधुबनी जिला के की देलखिन हेँ, ई दिखाई दै छै। एहि सब पर हमरा नहि बजाउ, चूँकि हम थोड़े सत्यवादी लोक छी, कते लोक उघार भऽ जेता। नहि तऽ एकटा चीज, एकटा प्रश्न तऽ निश्चिते करब जे अखन जे खास कऽ के बिहार के जे गंदी राजनीति छै, आब हम देख रहल छी, चाहे कोनो मंच छै, अखन बिहार में गठबंधन के सरकार एनडीए और महागठबंधन ई दुनू तऽ छलथि, बीच में आब एकटा नया पार्टी सेहो एलथि हन, जनसुराज। लेकिन हम देखै छियै जे किछु किछु एहन लोक सब छथि जे कोनो भी मंच पर अपन उग्रता देखा दै छथिन, चाहे बीजेपी कहत या महागठबंधन के, से नहि देखै छियै, उग्रता देखा दै छथिन। अखन हाल में अहाँके एकटा दरभंगा वाला बहुत ज्यादा अथी भेल छलै, जकर लऽ कऽ अहाँ सब 4 सितम्बर के जे छै से सड़क जाम केलहुँ, भाजपा के एनडीए के सरकार सड़क जाम केलखिन। तऽ गैर गलौज वाला राजनीतिक जे चलल रहलै, राजनीति में विकृति एलै है, गलत गलत लोग सब राजनीति में एहि तरह से विगत 30-40 बरस से बढ़ैत गेला है और काबिज भऽ गेल छथि। तऽ जे आदमी ककरो धकेल कऽ जेतै MLA बनि जेतै, ओ धक्का देबऽ के आदत तऽ ओकरा बनल रहतै। केओ आदमी असभ्य संस्कृति के माध्यम से जिनकर जीवन असभ्यता से ओतप्रोत रहलनि हेँ, ओ अगर MLA MP बनि जाइ छथिन तऽ हुनकर गारि देबऽ वाला संस्कृति जे रहै छनि, जे एहन मे कायम रहै छै। कहै छै चालि प्रकृति बंधा ई तीनू संगे जाय, तऽ इएह प्रवृत्ति, इएह राजनीति एखन चलि रहल छै जे असभ्य लोक सब कहुना क्राइसिस फैला कऽ किछु सँ किछु बजा कऽ अहाँ जे मंच पर प्रधानमंत्री के माय के गाली देबऽ के एखने वर्तमान में बात कऽ रहल छी, स्पष्ट माइक पर बताउ जे प्रधानमंत्री देश के ओकरा माय के सार्वजनिक मंच पर गाली देनाइ ई कतेक बड़का अपराध छियै। अपराधे टा नहि छियै, ई देश के सभ्यता संस्कृति पर एक पैघ खतरा छियै। एहिके लेल सब नागरिक अगर देशवासी नहि सोचता और सब राजनेता नहि चिंता करता तऽ आबऽ वाला दिन एहि देश के सभ्यता संस्कृति के लेल अक्षुण्ण राखऽ में बहुत खतरा छै। अच्छा, की कहबै, एहन लोक सब खाली महागठबंधन में छथि या फिर एनडीओ सरकार में सेहो? देखू, ई बात हम नहि एखन कहि सकै छी और हमर भारतीय जनता पार्टी के हम कार्यकर्ता छी, जे भारतीय जनता पार्टी राष्ट्रहित से ओतप्रोत भारतीय संस्कृति सभ्यता के अक्षुण्ण राखऽ के लेल अनवरत प्रयास करऽ वाला पार्टी, एहिमे असभ्य लोकक गुंजाइश नहि होइ छै। ई तऽ हम सब देखलियै आइ 35-40 वर्ष। लेकिन किछु एतऽ रुकऽ चाहब, लेकिन किछु लोक अखनो देखै छै, चाहे होली होइ या कोनो दिवाली होइ या कोनो मतलब अहाँके पाबनि तिहार होइ, लोक एहन बात बाजै छथिन, एतऽ माय पर गारि भेलै, कतौ बापे पर बाप के बाप के भऽ जाइ छै। भेलैया कि किछु अलग नस्ल के लोक सब जे घुसैत गेलखिन ने भारतीय जनता पार्टी मे, ओहि संस्कृति पर ओ खतरा पहुंचाबऽ के काज केलखिन हेँ, ई बात हमसब स्वीकार करै छियै। लेकिन कोनो भारतीय जनता पार्टी के जे ओरिजिनल कैडर छै ओ असभ्य नहि भऽ सकैया, ओ सभ्यता संस्कृति के खिलाफ कखनो कदम नहि उठा सकैया, ओ राष्ट्रवाद के खिलाफ नहि जा सकैया, ओ समाज के विकृति के सतत दूर करऽ के चिंता राखत, चूँकि ओकर निर्माण जे होइ छै से राष्ट्र निर्माण प्रथम और पार्टी निर्माण द्वितीय के आधार पर। तैं भारतीय जनता पार्टी में कम लोक एहन पायल जाइ छै, लेकिन छै से स्वीकार करै छी। वर्तमान समय में जे प्रदेश जाहि तरह से सर्वांगीण रूप से द्वार खोलि देल गेलै भारतीय जनता पार्टी के, तऽ ओहि द्वार में जकरा अवसर भेलै ओ घुसलै, ओ जखने घुसलै तऽ विकृति एलै, तऽ प्रमाणित बात छै, एकरा तऽ स्वीकार करैए पड़तै। अच्छा, राजनीति जीवन से हटिकऽ कनि व्यक्तिगत जीवन पर सेहो जायब, कियाकि मिथिला के क्षेत्र से छथिन और मिथिला के क्षेत्र में कतेको एहन काज भेल हेतै जे हमरा बुझाइ छै प्रफुल्ल चंद्र झा जी के द्वारा ओ प्रतिपादित कयल गेल हेतै, तऽ की कहऽ चाहबै अपने और कोन कोन काज करै छी और मिथिला के क्षेत्र के लेल की सब? सबसँ प्रमुख बात ई सब, हमसब मिथिला मैथिली आंदोलन के प्रहरी छात्र जीवन से रहलहुँ और चीनी मिल हमर सभक लोहट सक्रिय याम छलै। शायद हम जतेक आंदोलन एहि मिल के चलबै लए, मिल के पोषण लए केलहुँ, एकर जवाब केओ नहि दऽ सकैया। हम जखन लोहट चीनी मिल पर आंदोलन के घोषणा करै छलियै लोहट मिल बचाउ के कारण, तऽ 2-2 सौ फोर्स जुटै छलै हमर आंदोलन के दबबै लए, कुचबै लए। एखने हाले में जखन स्क्रैप लुटेरा सब लऽ जाय लगलै तखनो आंदोलन केलियै तऽ प्रशासनिक धमकी सबके झेलऽ पड़लै। हम आइसँ 10 साल पहिले जहन 96 में बंद भऽ गेलै तऽ एकटा ब्लॉक बंद करो, ताला मार बंदी के आंदोलन के लिए। और पंडौल ब्लॉक में चीनी मिल के आंदोलन एते सशक्त के लिए जे ब्लॉक में जे 10 बजे सुबह में ताला मारलिए, शासन प्रशासन ओकरा 5 बजे में खोल के पेले और नीतीश जी के सरकार बनि गेल रहनि। हम पछुआ के हमरा इहो कारण है जे हम जाहि पार्टी में रहलियै उचित बात रखैत रहलियै। तऽ नीतीश कुमार के कलेक्टर वायरलेस फोन केलखिन जे प्रफुल्ल चंद्र झा के नेतृत्व में पंडौल ब्लॉक में ताला मार दिया गया है। नीतीश जी जखने हमर नाम बुझलखिन, चूँकि हमसब जे पी आंदोलन से निकलल लोग, एक संग काम करऽ वाला लोग, नीतीश जी सीधा कलेक्टर कहलखिन छोड़ दो, छोड़ दो, प्रफुल्ल जी जो कर रहा है करने दो, शांति से रहो। एकटा चीज पूछब आब, भऽ सकै कनिक अहाँके लेल ई कड़वा सवाल भऽ जाय, कियाकि जहन अहाँ कहलियै लोहट चीनी मिल के अहाँ बचाओ आंदोलन चलेलियै, तऽ लोहट चीनी मिल तऽ एन डी ए सरकार यानी कि नीतीशे कुमार के राज में अखन बंद भऽ गेलै, एहिके बेच देल गेलै, तखन फेर किएक नहि एहिके विरोध केलियै? देखियौ, हरदम विरोध, विरोध नहि केना केलियै, हरदम विरोध केलियै। ओ फेर केना बिका गेलै? ओ बिका गेलै। सरकार के आर्थिक स्थिति और औद्योगिक नीति बिहार सरकार के सब पेटबे लटबे में लागि गेलै, एहि सब दिस ध्यान नहि गेलै। ई सब काम क्षेत्रीय प्रतिनिधि सब जे होइ छै तकर सबके काम छलै जे सरकार पर दबाव बनेतै, तऽ वएह गलत गलत लोक सब एलै, एम एल ए तम एल ए होइत गेलै, केओ ओहिपर ध्याने नहि देलकै। दरमाहा उठनाइ, अपन बच्चा पोसनाइ, अपन फैसिलिटी बढ़ेनाइ एतबीमे लागि गेलै। ओ दुर्दशाके जन समाज झेललकै, मिल बन्द भऽ गेलै सबटा, एखन नहरि चलैए। 1971मे ओकर शिलान्यास ललित बाबू रहबे करथिन, जीत से भेलै आ नहि होइ छलै। हमही ओकर प्रणेता छी। वर्तमान समयमे जे हम आन्दोलन चलेलियै नहर चालू करऽके, जखन बात सब उछालऽ लगलियै तऽ तखन नीतीश सरकार ई 16 आना छलै पश्चिमी कोसी नहर केंद्र के अधीनस्थ, लेकिन कांग्रेस सरकार ओकरा रद्दी वास्ता में डालि कऽ केवल लूट के माध्यम बना लेलकै। तखन जखन हमसब दबाव आवाज लगेनाइ शुरू केलियै तऽ नीतीश सरकार एडॉप्ट केलखिन और नीतीश सरकार के देन छियै जे एखन ओहिमे पानि देखै छियै। अच्छा, एकटा चीज आओर कहब, चलू मानि लिअ लोहर चीनी मिल तऽ जे ओकर अस्तित्व छलै खतम भऽ गेलै, लेकिन एखनो हमरा सबके बीचमे एकटा जीवंत अछि रैयाम चीनी मिल आओर सकरी चीनी मिल, तऽ की चाहबै कोनो दुनू में से कोनो एकोटा चीनी मिल तऽ शुरू भऽ जेतै? देखू, सबसे पहिले अगर हमरा सब लोक के जनप्रतिनिधि बनऽ के महसूस कऽ लेलियै आ जनता महसूस कऽ लेतै, हमरा सन जनप्रतिनिधि अगर भऽ गेलै तऽ हमर प्रथम मुद्दा रहतै जे कम से कम एकटा चीनी मिल एहि रेंज मे जेना होइ, ककरो कोनो सेठ साहूकार के खुशामद कऽ के होइ कि सरकार पर दबाव बनेला से होइ, आंदोलन केला से होइ। ई चूँकि हम लोहट चीनी मिल ट्रेड यूनियन के अध्यक्षो रहि चुकल छी, हमरा दर्द अइ चीनी मिल से गरीब के पोषण होइ छलै, किसान मजदूर के पोषण होइ छलै। एतऽ से पंडौल से लऽ कऽ जयनगर के किसान के जीविका के माध्यम छलै। कोनो गरीबक बेटी के बियाह, उपनयन, घर में श्राद्ध उपस्थित होइ छलै तऽ लोहट चीनी मिल एडवांस के नाम पर ओकरा रुपैआ दै छलै आ ओहि किसान के कोनो महाजन लग नहि जाय पड़ै छलै, अपन उपजल सम्पत्ति के गन्ना के आधार पर ओकरा रुपैआ भेट जाइ छलै, घर के काज सम्पादन भऽ जाइ छलै। तऽ तेहन स्तम्भ छलै किसान मजदूर के ई मिल। एतऽ तऽ पटहर बीछ कऽ गोबर समेट कऽ बैलगाड़ी सब लोहट सब पर जहन अहींके बीटी में राटन रहै सब पर जे बैलगाड़ी सब गोबर करै छलै तऽ गरीब लोक सब गोबर हँसैत कऽ चिपड़ी पाथि कऽ गुजर करै छलै, हमरा सबके से देखल। तऽ अखन जे छै से फेर आब राजनीतिक बिगुल छिड़ गेल छै और बहुत जल्दी अहाँके विधानसभा के चुनाव होयवला छै और सब पार्टी अपन अपन काज कऽ रहल छथिन, भाजपो के अहाँ सब नेतृत्व कऽ रहल छै, तऽ कतेक विश्वास दिलेबै जनता के जे एहि बेर भाजपा जे छै से फेर से सरकार में एथिन और ताहिमे अहाँ अपन प्रतिनिधित्व करबै, मतलब अहाँके टिकट भेट सकै छै? देखू, समस्त मधुबनी विधानसभा के कार्य सभा के कार्यकर्ता एहि बिंदु पर सब एक छै जे पार्टी के सिम्बल कमल छाप एहि बेर हमरा सबके भेटक चाही और पार्टी हमरा सबके आश्वासन देने छथि किसी भी हालत में कमल छाप लड़ेगी, आप लोग तैयारी कीजिए। और जहाँ तक आश्वासनो हमरा सबके भेट रहलै और पार्टी के जे किछु काम सब पार्टी संगठन के मजबूत करऽ के चलि रहल छनि, अहू आधार पर दिखाई दऽ रहल है जे मधुबनी विधानसभा निश्चित रूपसँ भारतीय जनता पार्टी लड़तै। सवाल एहि बात पर छै जे हम प्रत्याशी हैब कि नहि हैब, ई संदिग्ध छै। हम नहि कहि सकै छी जे हम प्रत्याशी हैब कि नहि हैब। हमसब समर्पित कार्यकर्ता दल के छियै, जीवन बिता देलियै तऽ आब हम दागो नहि लगा सकै छी, चूँकि हमसब अपना जीवन के दाग साफ करैत आगू बढ़ेलियै, दाग लगबैत नहि। तऽ तैं जे परिस्थिति चर्चा में छियै, समाजक इच्छा छैहे, हमरा सन प्रतिनिधि जे समाज के भेट जेतनि तऽ हम बुझै छियै जे एगो हर्षक वातावरण बनतै और बिहार में सबसे रिकॉर्ड वोट से प्रफुल्ल चंद्र झा जीतते, चूंकि सब हमर संघर्ष के देखलकै है। हम जखन घोषणा अंचल ब्लॉक बंद करऽ के तखनो कोनो आंदोलन के केलिए। हम 3-3 टा जनहित में पुलिस फायरिंग के सामना केने छी। छै पूरा बिहार में एकोटा वर्कर जे पुलिस के जनहित में सामना केने। एनुल मिस्त्री के टर्च मिस्त्री के दरोगा टर्च ठीक करा देलकै, पाई नहीं देलकै, आंदोलन भऽ गेलै। सब इलाका में कहे नेताजी आप लोग क्या नेतागिरी करते हैं, दरोगा का आतंक है, गरीब को सचलता है, जिसको तिसको 2-4 लाठी मार देता है। तो कहलिए अच्छा ठीक है, अगर जनता के साथ ऐसा करता है तो दरोगा को ठीक कर देंगे। घोषणा करिए 14 दिन 15 दिन पहले दरोगा कहलिए, 15 दिन में दरोगा जी सोशल वर्कर का पावर मजबूत होता है कि दरोगा का, वो आपको बता देंगे, इस इलाके की जनता बता देगी। वो 15 दिन कहलिए, 14वें दिन घटना कह देलकै। हमरा एनू वो एगो कपड़ा व्यवसायी पंडोल के रहे, तो 5 बजे भोर में गया, प्रफुल्ल बाबू आप लोग नेतागिरी क्या करते हैं, देख लीजिए इस तरह का सामने घटना घटा है, तो क्या कहते हैं। हम तुरंत उनका कहलिए चलिए आप लोग बढ़िए, हम आते हैं तुरंत। हम ओहिना बिना हाथ मुँह धोने ओहिना लुंगी जकाँ धोती पहनने रहियो चले रहिए पंडोल। 5:30-6 बजे भोरे में सड़क पर उतरि गेलिए। दरोगा से लोग उबले रहे, हजारक हजार लोग हमरा नेतृत्व में सड़क पर आबि गेलै और 6 घंटा संग्राम चललै। और लालू यादव के सरकार रहे, लालू यादव के हमरा गोली मारि देबऽ के आदेश आबि गेलनि। ओहि समय के एस डी ओ रहथिन, हुनकर सिक्योरिटी जे रहथिन वो हमरा कान में आबि कऽ कहलक, प्रफुल्ल बाबू अब भागिए, गवर्नमेंट आपको मार देने का आदेश निर्गत कर दिया। और हमरा ओ बात मिलल। जखने हम 5 कदम हटलहुँ कि हमरा पर फायरिंग शुरू भऽ गेल, 7 राउंड हमरा पर हमला भेल, जे जनहित में प्रमाण हमरा जीवन के छै। यो सत्य एहि छलै, सत्य संघर्ष लऽ कऽ सड़क पर उतरे छलियै, तें जीबै छी, तें पार्टियों के चाही जे एक बेर बुढ़ापा में हमरा सन जनप्रतिनिधि दौ जनता के, जे संघर्ष के उपज बुझेतै जनतो के जे नहि कोनो बेटा हमर प्रतिनिधि बनल है। आब ई प्रश्न हम करब मधुबनी विधानसभा के आम जन से, मधुबनी विधानसभा के ओहि जनता से जे जनता चाहे छथिन जे प्रफुल्ल चंद्र झा वास्तव में हुनकर नेता बने। की कहबै, अगर प्रफुल्ल चंद्र झा अहाँ सबके विधायक पद के प्रत्याशी बने छथि तऽ बुझाइए जे मधुबनी विधानसभा में जे छै से तमाम मुद्दा पर एकटा फेर से नया आयाम एतै और सबटा जीवंत रहतै। सबसे पहिने तऽ वादा केलथि हन जे चीनी मिल के शुरू करता, अगर प्रत्याशी बने छथि और जीते छथि तऽ निश्चित रूप से चीनी मिल स्वीकार अहाँ के लिए सर तऽ करऽ पड़त। यो भ्रष्टाचारी सब कांपऽ लगतै, हम एना कऽ कहै छी। और हमर जे क्षेत्र रहत ओहिमे भ्रष्टाचार भागि जेतै, आ नहि जब भागलै ने तऽ ओकरा भगा देल जेतै। हम ओ लोक छी आ जनतो ई बात बुझै जे प्रफुल्ले जी टा साहब हमर छै कल्याण भऽ सकैया। तमाम दिन से विशेष आग्रह करब जे वीडियो के शेयर कर देबै और अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य लिख देब। और तत्काल के लेल धन्यवाद। जय हिंद।